रे my they my, ई तदरा त धर में हमरा त पूरा धा मारियो। इही थर तते धमाई थी हम, आ ये त देह में धमौरी नहीं ते जा त देह तुल तुलाइयो। आले थाल थूनो ने बोला तो थे थाइयो दाइया। आई ओ बाबू, तते गर्मी लदे है। हे भगवान, थाल पानी पली था त पलते त पलते ले जाए, थाल लौदा उठबे त लौदा उठते त उलते ले जाए। दे भाई दे, तथी तलू धर में जाए थी त धर में बर्दाश्त नहीं हुई है, बहला आबी थी त बहला में बर्दाश्त नहीं हुई है। तथी तरु थारते the. अरे कहिले छटपटाइ छौ ओना? My they, धमोरी फोड़ त। रे रे, हमरो सड़ जात रे, सड़ गेल हो दे पूरे। होय। खाने के लिए हमर धमोरी। पिठिए सड़ गेल हो पूरे घमोरी से, हैया न सुन। पिलुआ फाड़ि देल है। बुझाय होते ही ने। अरे थाल हम देवाल में लग ले थे ताहि दुआरे बुझाइए my. रे रे, जो बाहर आ, जो गाछी ताछी दिसन बैठिया नहीं तो पखरी में की कहै छै नहा लिया जो। पोथरिए में नहा लेली ताहि दुआरे तऽ धमोरी नहि देल जाय दो। कैले गेली नहाय ल, जब बुझै छै हमरा घमौरी निकल जाय है तऽ देखी तऽ गे my गे। दाई जी, हम बड़ू दाथी में तनी हबो अबैत रही। हाँ तो जो बोलो, गाछी में बैठ रही है। छोरा के देख के देह तो पूरे विचित्र बुझाई है, केना एते घमौरी भऽ जाय? रौदो एते है तऽ नहीं छोरा के घमौरी निकलता, पाउडर लाबि दिअ पड़ते बुझाई। ते गरम लग गई है हो बा, आदमी जर जेते यहाँ रौदा में, बाहर निकल के नहीं मन करी, जाके कनी मिल में के जैते, साँझ पड़ते कनी ठंडा होते तऽ जैबी। सही में बड गर्मी लगैया। आइए, ई चार चार गो कपड़ा पहन लेलिए, बुद्धि उद्धि सटक गेल है? कैला हमर बुद्धि सटक गेलै? अते रौदा नहीं सुझाई है यहाँ के, नहीं देखाई है? ए तऽ हम बुझली एते रौदा है तऽ रौदा है तऽ हम कथी करी? रौदा के झाँपि दीगा जाके। झाँपि नहीं दी। एगो बात कहू तऽ? हाँ। अब तऽ बैठल छी घर में हम ठंडा में, से हमरा गर्मी सब बुझाइ मनल पलल पल, आ एना जे चारि चारि गो कपड़ा पहिरने छी, जाड़ लगैया। हमरा तऽ नहि बुझाइया गर्मी। गई माय गई। अब अहाँके गर्मी लगे तऽ ओहिमे हमरा कोन दिक्कत है? कोनो नहि। आ एगो बात कहू तऽ, एकटा भेस्ट कस लेने छी, ओते मोट के पैंट कस लेने छी, ऊपरे से शर्ट पहन लेने छी, कोनो छौरी के देखब के है? आइ अते गर्मी में तऽ छौरियो कोनो नहि। ए तऽ हम देखाबही के लागी पेरे छियै तऽ कि शौक से पेरे छियै? तऽ आओर हम ऊपर से कोट कसती तऽ ओ तऽ खींच देने छी अहाँ। तऽ माँ गे, एहन शौक में लोग आगि नहीं लगा लेता? एक तऽ भगवान ओहनो आगि लगेने है, पूरा दुनिया में लोग गर्मी से मरे है, कहीं कत ठंडा शीतल रहे, आ एकरा देखै छै चारि चारि गो कसने। है तऽ कसू नहि, कथी कपड़ा नहीं लगेबे तऽ गर्मी नहीं लगतै? तऽ कहू, पूरा खोल खाल के नंगे हम घूमै छी। दुनू अपना कसम बैठल छियै। हे, गोर लगै छी अहाँके, अहाँ जाओ जतऽ मन होता तऽ टूर मारू ग, आ कतौ जब फेंट भऽ कऽ गिरली आ कोइ जे हमरा घरे कहैया फेंट होबा अहाँ। हम? हाँ। हम कहले फेंट हम से। आ हम कहले होब से। तऽ एते जे पेरने छी आ तऽ रौदा में जाइ छै। आ अहाँ नहीं कसने छी एते। हे भगवान, तऽ हम साड़ी नहि पेनू? तऽ हम नहीं पेरू। है तऽ मौगी छी, मौगी के एते रे पेनही पड़े है सब ना, अहाँके कोन मर्दाबा के? आय तऽ मर्दाबा छी तै के मतलब कथी? नहीं नहीं, कपड़े हम खोल लू पूरा। गोर लगी। नहीं, खोले ले छी। नहीं हे, पहने रहू आ जाओ। कहू ना, एगो बात सुन, आ कतो जे लुरकली रास्ता में आ कतो फेंट के गिर लिया, कोई घरे कहे आई से तोर देवर रोता हो गिरल, हम नहीं उठाब। हाँ तऽ हम नहीं कतौ गिरी फिरी छी, अहाँ लेके हमरा गर्मी नहीं लागल है। हाँ, जाओ ना। नहाय नहीं सोनाय छी कहियो तऽ गर्मी नहीं हाँ, लागत। अपना नहा हे, बूट कसलू, बूट एते तकली के बूट। आ जूता कतऽ धऽ देलकै? वाह। वाह। क्या माँ ये, केहन भऽ गेलै? एते गर्मी में लोग कहाँ से फ्री फायर रह के कोशिश करते, चप्पल पहनते आ जूता कसी मुजा कैसे लेबियै, पंजा सब लगा लू तब जायब। आइ ने दू मुजा। आनि दै छी हम मुजा। एकरा देख कऽ हमरा गर्मी लागल लागल, केहन आदमी है ये, नहीं जाना तऽ रौदा में। ए चुपचाप रहू ना, कैला अहाँके छाती फटैया? मुजो नहीं आनि दैया, ओ नहि पहनले छी, छोड़ि दियौ। हाँ, जाइ छी भौजी। जा न होइया, चल गेलियै तऽ गर्मी में कोन छौरी आबि तेकरा से भेंट कर, तब ने तऽ सूट बूट लगा कऽ जाही भेंट कर। हमसब तऽ नहि निकल सकबै एते गर्मी में। थार ते हम एथुन तो हाथे फोड़ फोड़ दिए दमे था लाले तो लाले दिए थी थी। तहन तऽ पचतै तब थार तऽ हम पुत पुत कऽ कऽ फोड़ि लेबै दमे हेतै की फुत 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 साल। हँ तहन तऽ तऽ तम तहन तऽ भेल दाइ हे लेकिन खा लेकिन तुल तुलाइए बेथी। रे रे सार, लाज बेजे नहीं लगी हो, पैंटो खोल ना ने लाख सार खोल दै छियौ, एना करा उघार बैठल छै। रे थार तू न तामे समझ छी ने। रे सार, ई बीच चौरी में तू कोन काम करै छै कपड़ा लत्ता खोल के रे? रे थार हमरा धमोरी भऽ गेल बुझलिही? हाँ। तो धमोरी भऽ गेल तोरा ठंडा आबै छी धमोरी ते रौदा थे में। तोरा घमौरी भऽ गेलौ राव? जितनी थी थार हाथ में तती भऽ गेल हौ। हाँ रो, बैठ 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 पहिने बैठ। पीछे में नहीं है। अब हौ हौ बैठ ना। कथी? तत तत गेल छली घूमे से सार घमौरी भऽ गेलौ। तऽ अहाँ तो जाइत रहियै खाली वो गुफा तऽ फोतरी नहीं है, ओहि पोथरी में नहेलियै। हाँ। आ तेकर बाद में हम अपना छत्ता में नहेलियै। हाँ। आ बाँस लग गेल छली मात्रे। आ मौसियो गेल छला? मोती हमर काल्हि चलि गेल गाम। गाम चलि गेल? हाँ। आइ रे, आ जब हमरा कहबे नहीं कैलिहा केना पठा देलही? तो हमर मौसी कह दिले हमर दून से बात नहीं करबा, दून बोला हमरा दित कहबियो। चुप थाक। अच्छा उ बात सब छोड़। कैला उ बात सब छोड़ू, ये दो बात तो हता। हाँ। तोरा धमौरी नहीं होई? हां। सब हमरा? हां। कथी देखै छै? धमौरी नहीं होई? हां। रे देख कतू है घमौरी है? नहीं हो लो। एकोटा है एकोटा। ये तोता नहीं हो। नहीं नहीं। ओहो। तो कुछ करे छी तब नहीं कि वह ने। छी तोरी छी रो। देखी त चार चार टा कसने छियै। हमरो आ तो तैयो आनंद। घमौरी के हिम्मत है कि हमरा देह में निकल जतै। आ तेथी न हमरा त छाड़ धियन पुत तनका थियड़ देनी हो। रे सार, कोन पानी से नहाय छै? तालियो ने पोथरी ते पानी से। पोथरी ते पानी से? हाँ। दूर सार, पोखरी के पानी से कोई नहायल की है? तो था कोई अपना तोरा में नहाई है। हम तोर घमौरी ठीक कर दियौ। केना छै? एके मिनट में चाहबी तो एके मिनट में ठीक भ जतौ। ले अर्जुन, हमरा है धमौरी ठीक तरह से तू ने उपाय लगा दे। देखी न, देखी न पूरा धमौली हमरा थुम तुल तुलाइत रहैया। हाँ ये पियतो में। तू की कर रुपचन? हाँ। घरे जाइहे। हाँ। एक हंडी पानी गरम करिहे। गरम पानी? हाँ। आ धीरे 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 नहाइहे, एक के बाद नहीं उझेली है। धीरे धीरे? हाँ। अब चल गरम पानी से तो न धमौरी ठीक भेले रे। बुझली तू ठंडे पानी से नहाय छ त कहियो ठीक भेलौ नहीं भेलौ त कह। से त नहीं हुई और नहीं पर भेलौ, बोलेबे नहीं। त नहीं। त गरम पानी ऐ लागे कहै छु देह पर धरिहे। हाँ। कि तोरा एगो फिजिकल दै छु ठीक हौ? हाँ। तभी ते तू समझ में खाना बनबे जे जाइ छी। हाँ। आ तेल जे गरम रहै हौ। हाँ। आ ओते में जे एको बूंद पानि जे गिर जाइ हौ। हाँ। त केना छना के दबर बम लेखा फूटी है। हाँ। तेहने तुहर शरीर गरम नहीं रहे हो, पेट के अंदर गरम रहे हो कि नहीं रहे हो? हाँ, पेट गरम रहे आ हो। वही पर जे जेबी ठंडा पानी धर त भीतर से त छना के दबर त मारतो। ये वो जर ठंडा पानी धर छै त हाँ, गर्मी निकल त जाए ना। छना के मारतो त घमौरी त सीधे छा खटा के निकलतो। हाँ, लियो थाल देखी ले हम त। हाँ, हम भर दिन में 4:30 बजे नहाय छी गरम पानी से कि वहन ने 4 गो कैसे लै छियै? ये हो तो कैसा पेड़ के देखो त सट नहीं, 5 मिनट। आप लेकिन अर्जुन हम तोरा मुँह था तो हबो। तभी? हाँ। सच? हाँ, था तो मुँह था कहबो, लेकिन हमर गम गरम पानी तो घमौरी ठीक हो तब तो हबो। आ नहीं हो तू त नहीं कहबी। आ होबे करतौ। होबे करतौ ना? कहबे करिए, हाँ। हाँ, तो ठीक, हम दादू घर लेलौ। सुन रे। ओए। हम त कहै छु अहू खेत में बड गरम पानी है एक बाजे चुभैक न जो। नहीं, ओइ गरम त नहीं जाती हम तुलही में गरम त रहो। हाँ, पूरा खौला के नहाइए रे रूपचंद। ओथी। जो न सार घमौरी की ठीक होतौ, देह पर के त एकोटा ढल्ला बचू तू तब न घमौरी होतू रे सार। हे कनिया गर्मी में नहीं जा कतौ है, कोई बलु गाछी तर में बैठा कतौ जा। कथी करू कनी जाइ छी दुकान पर। आइ हे तोरा जेना बुझाइ छै घमौरी निकलि गेल। नहीं दीदी, हमरा घमौरी तमौरी नहीं निकले है कहियो। देखो न हमर बेटा के बुझाइ देह सड़ि गेल पूरे, पाउडर लऽ के जाइ छियै। लगा देबै। पाउडर लगा देबै आ होतै तऽ बरफ नहि होइए, बरफ लगा जे सेक देबै तऽ जमे घमौरी मरि जायत, बुझलियै? अरे बरफ लगा सेक देबै तऽ घमौरी मरि जेतै? हाँ, हे अर्जुन के कहलियै तऽ रौदा में कतौ नहि जाय लागी, टूर मारलकै आ दू दूटा कपड़ा पेन के शर्ट ऊपरी से कसि लेलकै या। ए उ तऽ हेबे करे और दीदी, बंड बड़ रौदा लगैया। हाँ, हे जाउ, हम जाइ छी। होते होते झरकबै तऽ कारी भऽ गेली दुइये दिन में रौदा में। की करब ह, रौदा में तऽ लोक कारी हेबे करतै। आइ हे आ उ कतौ की कहै छै बरफ कतऽ जेबै लै लए? बरफ? हाँ? कतौ जाय फैक्ट्री में नहि कहबै किनका हमरा उजरा बरफ दिअ तऽ दऽ देत, नहि तऽ अच्छा। हमरा घरे आबि, हमरा घरे फ्रिज है, लऽ जाय। ए तऽ कनिया हे कनि बेसी के जमा दिअ कनिया। हम जमा देब, अखनी जाय दू, रौदा लगिया बहुते। होते होते जा कनिया जा, रौदा तऽ है, लोक गप्पो करे लए नहि चाहे रौदा में। इतना गरम भऽ गेलै, उ तऽ आर तरह पड़तै भाइ। की भऽ गेलै? चिचियाइ लगलै। अरे था पाइ तो दियल ना तऽ पतर भी तऽ फाइदे देती। तोर में पानी, तोर में बॉल में हाथ बाज तनी रात पड़ते तोरा तनी रौदामे राख पड़ले। बेसी दरम देती ना तऽ धमोरी तुरंते छूट देती। लोता ता है हमरा घर में तो लोचो तो तमी है देना। आल थाल पतबो तोरे नहीं तो ना भात तोरी पतबे तोरते ना, लेकिन धमोरी तो हम थोड़ा ये तो रहबे। नहीं तो ना बात नहीं बर्दाश्त करबै तो धमौली नहीं छूटते। पिथी में बेथी है। नहीं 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 कहीं को थूतले नहीं थूतले तिनटा तिनटा लाली दाई थार तो तो तो, तो लाली है वो तो नहीं नहीं तो ना बात तिनटा और रह दिले थार हमरा तो पतबे तोरी है बेथी और दुन माग के ना थोड़ा लेती अपन। अरे ये कहले छिलपिटाइ छ। हम गरम पानी तो नहाई थी। अरे गरम गरम पानी से नहाइ छ? मैं दई अत लहरा दल दई। अरे पूरा धरे गेल ये गरम पानी से। आई धराई दला my गे ये तो आ अरे बता त दाछी तू सनका भ गेलिया। तोरा खातिर हम गेलियो पाउडर लाबै ले जे हमर बेटा के घमौरी भ गेल है आ एते गरम में तू गरम पानी से नहाइ छ? दिमाग नहीं हो दे धमौरी वही तरे थूते है तो कोई से छूटे है धमौरी गरम पानी तो थूते है। हम गरम पानी धर ले दिया पो तोरा ई दिमाग के ददल को आय गरम पानी से कहा दून घमौरी फूटे है। ता ता और दून ते तो और दून दर में पानी लत नहाय है ओकरा एतो ता धमौरी ने चले ने पीथी में ने पियत में। अरे अखनियो अगर भौजाई कहल के जे बोलू बरफ लग सेक देलिए त हमर अर्जुन के घमौरी फूट गेलै या अखनियो तोरा कहल को गरम पानी से तो देखी तो अभी ते गरम तेलिए भर थर हम गरम तेलिया वह देखी ना देखी पूरे भर भर आके और निकल गेलो या और निकल गेलो। हमरा थन थन आई है छन छन आई। हां ला ना छाला निकाल दे छु पूरे देह का पूरा झड़क गेलै या। मैं ये और थन थन आई है। ई बदर खसुआ कोन दिमाग द देल के ते जुन जुन हमर इन्हर क दै छियो आ पूरे नहा दै छियो। जल्दी जल्दी तर ना अब हम अखनिए बुझाइए हमरा ओ अथी कथी कहलकै बरफ लाबै लए जाय पड़तै। बत नहीं दोता तो आब हम दर में पानी तो नहाएब। अरे गरम गरम पानी से नहीं होई नाइल छले दही जतु पूरा। हां अब बरफ तो बरफ बरफ तो एना ना तरबे तो हम दही दे आब। अरे बरफ से ठंडा मिले है देख क से कत खाइ छी मुंह में ठंडा लगे हो कि ना? बत ना तो हल्दी और दून देखी तोर पियत केतरा एहन दिमाग द देलको पागल बा उ अर्जुन मा। अर्जुन मूर्ख है, अर्जुन मूर्ख है। साफे मूर्ख है बुझली कि नहीं? कहै छौ बरफ लगा उ ठंडा मिल दौ दे हम तब की कहै छै फंसी नहीं निकलत तो घमौरी। ई थाल हमरा बेवकूफ बना देला। बेवकूफ बना देलको तोरा संग धिया पुता के बेवकूफ बनवे है। अरे थाल आय तो हम बेथी गलम नहीं करने छली तो हमर दियो के ढाला पूरा नोता देते। नोचाइए दे जो दोसर के कहल सुनबे ना तो नोचेबे कर दो तोरा ढाला पागल। काहे बोलब लाबै ले जाय पड़तै। ले धर पाउडर जो ताले पंखा में बैठिया, हम लऽ के अबै छियै। तो तू बरफ दोर अर्जुन ते ताई हमरा बेटा के कैला गरम पानी धरल ते छिचली। तोहर मूर्ख वाला चालू ठीक है, ऐसे हम कहै छियै ओकरा रुक। ए थाल के दो तू कहिया आ थाल हमरा पकड़ लेते त आब हम अपन गरम पानी ओकरा दे पर थाल भई। जब मैं रौदा लगू पड़ता है कि सृष्टि ये तो ए बी सी डी में से निकालता का ये कहाँ बी हो गया बकलेल ही ई हो ए ले बेटी जो रौदा में धया ता। हाँ, जा जब धर दो ये रौदा में तब आओगे जा तब कही लोग बेटी हमर बेटी तो बेटा से कितना काम करी है। हाँ धा दे वो ये धा दे। आय हाय आय कहाँ अर्जुन माँ आय कत जैते कोरही बा घर में सुतल है गर्मी में। आई है ओकर दिमाग साफे मोट छ, कहियो दिमाग ओकर नहीं चले है। से तो दिमाग नहीं है दीदी, लेकिन आज केकरा कथी कह देलकै या तो ओहन बात दिमाग के कतो बैठाइए तो कतो नहीं होता। हमर बेटा के ये दिया देलकै या जब आलू गरम पानि कर के आ तब ढार ले बालू फसरी सब फूट जेतै। तो मां गे अते गर्मी में गरम पानि लके खौला का। हाँ आ थोड़ा के पूरे ढलाई ललका ललका उधर गेल है। आ घरे में ही कहियो अपने सब। आइए अर्जुन मां आइए कहीं बाहर निकलू ता। अर्जुन ये आइए साफ दिमाग मोट हवा बुद्धि नहीं हवा। हमरा है के कह लगा कौन सार कह लगा? है कौन सार कहते हमर बेटा के कैले की कहै छै एडिया देले जे गरम पानि करे के लागी आ गरम पानि करके नहा लेतै तऽ सब फुसरी फूटि जेतै। ए से बात कहलिया। हाँ अहाँ केना के ओकरा ओहन बात कहलियै ये? है तऽ हमरा कहल कि घमौरी केना के दूर करू, तऽ हम ऐसे पहिने हम अपन घमौरी दूर ओहने छली कहिने तऽ हम अच्छा। अपन कहि देलिया। गरम पानि से आइ तक ले कहियो अपना हाथ से पानि लऽ के पिन्ही नहि छोकर फुटा गरम पानि तऽ हम कहियो कऽ के नहि देलियौ। है अहाँ जहिया नहि छली तहिया के बात है कि अहाँ अयला के बाद कहै छी। ए तऽ उ नहि छलै तहिया तऽ तहिया हमरो था छै, यहिया जे फोका जे भेल छल हमरा सबके नहि था छै जे गरम पानि से नहेने छलियै तऽ बड़ दिमाग कहीं का नहीं। तऽ उहे सोचलियै जे हमर बेटा के एडिया दै छियै आ ओकरो फोका निकलि जाय। है हम कैला कह फोका भऽ जाय, अहाँ के बेटा अपने सार एक नंबर के मूर्ख चपाट है। हाँ हाँ मूर्ख है तऽ सब मूर्ख बना दो। मूर्ख बनैया तब न बनाबै छी। दीदी ई तऽ हबे कर कोइ फुटा एक नंबर के सब से हमरा गाय बात सुनबैया जौन पाउडर उडर लगा देबै ठीक भऽ जैतै। नहि जाइ छलियै कहलियै कि जाइ छियै ओ कहलियै ने बरफ लाबै ले, ओ बरफ लाबै ले। बरफ लेबै है हमरा लग हम जाइ छी। मलहमो डाल दियौ। कथी? मलहम तऽ देबै ने आँय चोट देलियै अहाँ तऽ मलहम हम नहि देबै। हमरा घर के आदमी ओकरा देलकै दुख तऽ हमही ओकरा दुख के अथी करबै ने। दियौ ना हमरा कथी जाइया साँप ढोल अपने भैया जानत है रासत। हमरा कथी के रासत आइ आ भाई जे कहलकै कुकरम तऽ नहि रासत। देख तऽ कनिया छोरा देह पर पानी ढालै छलैया आ मिर्गी जेना आबै छै तेना छटपटाइ छलै। एहन बुद्धि देबाक चाही एकरा। सब कहै कि ई सार केकरो 2 रुपया दऽ दिया दूगो बुद्धि नहीं दी। नहीं दी हमरा संतारो नहीं दी। आइए आ भतीजियो गुआ हो आइए ये ते घमोरा घमोरी भऽ गेलै। है भतीजी के कहाँ हवा है हवा रहती तऽ नहा देने रहती कि कोन बात नहीं बाजू हमरा बेटी के गरम पानी का न उछलैया। जा दीदी जा बरफ ले कते निमन रुक, सुतल बैठ, छलिया अबै छी। आ तब उठा दे लगा। कोइ फुटा लकवा वाला सुतल छलै लोक के नींद हराम कर देलकै ई सुतल रहे। आया भौजी छी त भौजी लेखा रहो बहु नहीं बनू हमर। अहाँ के बहु बनबो न करब कोइ फुटा। अहाँ के बनै बहु बनी के करब। ई कोइ थुकबो न करब। आ के मुतबो नहीं करब जाओ नहीं। ए लकवा वाला कहि देलियो ये दीदी बोलत बात रे बा। जाओ बजबिया जाओ।